नमस्कार, हम छी सदरा आलम गौहर। हमर टोटल मैथिली यूट्यूब चैनल पर अपने सभक स्वागत अछि। आइ हम लऽ कऽ आयल छी उर्दूक बहुचर्चित कथा मैथिलीमे। पाठ्यक्रमसँ एकरा हटा देल गेलै किएक, अहूँ सुनू वएह कथा। कथाकार छथि उर्दू प्रसिद्ध कथाकार कृष्णचंद्र, अनुवादक वाचन सदर आलम गौहर, प्रस्तुति टोटल मैथिली यूट्यूब चैनल। आईसीएस एहि प्रसिद्ध कथाके पाठ्यक्रमसँ हटा देलकै आ काउंसिलक कहब छै जे ई 10वीं विद्यार्थीक लेल उपयुक्त नहि छै। 60क दशकमे लिखल गेल एहि कथा ई कथा 2015 मे 15 सँ आईसीएस केर पाठ्यक्रममे छलैक। कथा व्यंग्यात्मक शैलीमे लिखल गेल छै, जतय एकटा गाछके खसबाक कारणसँ ओकर नीचाँमे दबा गेल व्यक्तिके निकालबाक लेल कयल जा रहल सरकारी कार्रवाईक विषयमे बताओल गेल अछि, जे सरकारक काम काज करबाक प्रोसेस पर प्रश्न उठबैत अछि। प्रस्तुत अछि कथा। एहि कथाक शीर्षक छै जामुनक गाछ। राति बड़ जोर अन्हर चललै। सेक्रेटेरिएट के लानमे जामुनक एकटा गाछ खसि पड़लै। भोरे जखन माइल देखलकै तऽ ओकरा ई देखऽमे अयलै जे गाछक तरमे एकटा आदमी दबायल छै। माइल वा माली दौड़ल दौड़ल चपरासी लग गेल, चपरासी दौड़ल दौड़ल क्लर्क लग गेल, क्लर्क दौड़ल दौड़ल सुपरिंटेंडेंट लग गेल, सुपरिंटेंडेंट दौड़ल दौड़ल बाहर लॉनमे आयल। मिनट भरमे खसि पड़ल गाछक नीचाँमे दबायल आदमीक चारू कात एकटा बड़का मजमा लागि गेल। बेचारा जामुनक गाछ कतेक फलदार छल, एकटा क्लर्क बाजल। एकर जामुन कतेक रसगर होइत छैक, दोसर बाजल। हम एकर जामुन झोरा भरि कऽ लऽ जाइ छलहुँ। हमर धियापुता एकर जामुन कतेक खुशीसँ खाइत छल, तेसर क्लर्क लगभग कानऽ जकाँ स्थितिमे बाजल। मुदा ई आदमी, माली गाछक नीचाँमे दबायल आदमीके दिस इशारा कऽ कऽ कहलक। हँ, ई आदमी। सुपरिंटेंडेंट चिन्तामे पड़ि गेल। पता नहि जिन्दा छै कि मरि गेलै, एकटा चपरासी पुछलकै। मरि गेल हेतै, एतेक भारी जड़ि जकर पीठ पर खसै ओ बाजि कोना सकैत अछि, दोसर चपरासी बाजल। नहि, हम जिन्दा छी, दबायल आदमी बड़ मुश्किलसँ मिरमिरायल आवाजमे बाजल। जिन्दा छै, एकटा क्लर्क आश्चर्यसँ बाजल। गाछके हटा कऽ एकरा निकालि लेबाक चाही, माली अपन विचार व्यक्त केलक। मुश्किल लगै छै, एकटा कामचोर आ मोटगर चपरासी बाजल। गाछक जड़ि बड़ भारी आ वजनगर छै। कथी मुश्किल छै, माली बाजल। यदि सुपरिंटेंडेंट साहब आदेश देता तऽ एखने 15-20टा माली, चपरासी आ क्लर्क जोर लगा कऽ गाछक नीचाँमे दबायल आदमीके निकालि सकैत अछि। माली ठीक कहै छै, बहुते क्लर्क सब एके संग बाजल। लगबै जाय जाओ जोर, हमसब तैयार छी। एके बेर बहुत लोक सब गाछके काटबाक लेल तैयार भऽ गेलाह। ठहरू, सुपरिंटेंडेंट बाजल। हम अंडर सेक्रेटरीसँ राय विचार कऽ लै छी। सुपरिंटेंडेंट अंडर सेक्रेटरी लग गेल, अंडर सेक्रेटरी डिप्टी सेक्रेटरी लग गेल, डिप्टी सेक्रेटरी ज्वाइंट सेक्रेटरी लग गेल, ज्वाइंट सेक्रेटरी चीफ सेक्रेटरी लग गेल। चीफ सेक्रेटरी ज्वाइंट सेक्रेटरी के किछु कहलकै, ज्वाइंट सेक्रेटरी डिप्टी सेक्रेटरी के किछु कहलकै, डिप्टी सेक्रेटरी अंडर सेक्रेटरी के किछु कहलकै। एकटा फाइल बनि गेल। फाइल चलऽ लगलै, फाइल चलैत रहलै। एहिमे आधा दिन गुजरि गेलै। दुपहरियामे भोजनक समयमे गाछक नीचाँमे दबायल आदमीक चारू कात बड़का भीड़ जमा भऽ गेलै। लोक भिन्न भिन्न प्रकारक बात कऽ रहल छलाह। किछु मनचला क्लर्क मामलाके अपन हाथमे लेबऽ चाहलक। ओ सरकारक फैसलाक प्रतीक्षा बिना गाछके अपन स्तर पर हटाबऽके मोन बना रहल छलाह। ताबे धरि सुपरिंटेंडेंट फाइल लेने दौड़ल दौड़ल आयल आ बाजल, हमसभ अपन स्तरसँ एहि गाछके हटा नहि सकै छी। हमसभ वाणिज्य विभागसँ सम्बन्धित लोक छी आ ई गाछक मामला छै कृषि विभागक अन्तर्गत। तैँ हम एहि फाइलके अर्जेंट मार्क कऽ कऽ कृषि विभागके पठा रहल छी। ओतयसँ उत्तर अबैत हम एकरा हटा देबै। दोसर दिन कृषि विभागसँ उत्तर एलै जे गाछ हटेबाक जिम्मेवारी वाणिज्य विभाग पर लागू होइ छै। ई उत्तर सुनिकऽ वाणिज्य विभागके क्रोध आबि गेलै। ओ तुरंत लिखलकै जे गाछ हटेबाक कि नहि हटेबाक जिम्मेवारी कृषि विभागक छै। वाणिज्य विभागके एहि मामलामे मामलासँ कोनो लेना देना नहि छै। दोसर दिन सेहो फाइल चलैत रहल। साँझके उत्तर आबि गेलै, हम एहि मामलाके हॉर्टिकल्चर डिपार्टमेंटके पठा रहल छी, किएक तऽ ई एकटा फलदार गाछक मामला छै आ कृषि विभाग केवल अनाज आ खेती बाड़ीक सम्बन्धमे फैसला कऽ सकैत अछि। जामुनक गाछ एकटा फलदार गाछ छै, तैँ ई हॉर्टिकल्चर डिपार्टमेंटके अधिकारक क्षेत्रमे अबैत छैक। एकर फैसला वएह करता। रातिमे माली ओहि गाछक तरमे दबल आदमीके दालि भात खियौलक। यद्यपि लानक चारू कात पुलिसक पहरा छलै जे लोक कहीं कानूनके अपन हाथमे लऽ कऽ गाछके अपनेसँ हटाबऽके कोशिश नहि करय। मुदा एकटा पुलिस कांस्टेबलके मोनमे दया आबि गेलै आ ओ मालीके ओहि आदमीके भोजन करेबाक अनुमति दऽ देलकै। माली दबायल आदमीके कहलकै, अहाँक फाइल चलि रहल अछि, आशा अछि जे काल्हि धरि फैसला भऽ जायत। दबायल आदमी किछु नहि बाजल। माली गाछक जड़िके ध्यानसँ देखैत कहलक, आश्चर्य होइत अछि जे जड़ि अहाँक कुल्हा पर खसल, यदि डाँड़ पर खसल रहैत तऽ रीढ़क हड्डी टूटि गेल रहैत। दबायल आदमी फेर किछु नहि बाजल। माली फेर बाजल, अहाँक एतय केओ वारिस अछि तऽ हमरा ओकर पता बताउ, ओकरा समाद पठेबाक कोशिश करब। हम लावारिस छी, दबायल आदमी बड़ मुश्किलसँ बाजल। माली दुख प्रकट करैत ओतयसँ हटि गेल। तेसर दिन हॉर्टिकल्चर विभागसँ उत्तर आयल। बड़ करगर उत्तर छल आ व्यंग्यपूर्ण। हॉर्टिकल्चर विभागक सेक्रेटरी साहित्यक आदमी बुझाइ छलाह। ओ लिखने छलाह, आश्चर्य होइत अछि एहि समय जखन गाछ लगाउ स्कीम बड़ पैघ पैमाना पर चलि रहल अछि, हमर देशमे एहन सरकारी अफसर छथि जे गाछ काटबाक विचार दैत छथि, सेहो एकटा फलदार गाछके आ फेर जामुनक गाछके, जकर फल जनता बड़ प्रेमसँ खाइत छैक। हमर विभाग कोनो हालतिमे एहि फलदार गाछके काटबाक अनुमति नहि दऽ सकैत अछि। आब की कयल जाओ? एकटा मनचला व्यक्ति बाजल, यदि गाछके काटल नहि जा सकैत अछि तऽ एहि आदमीके काटि कऽ निकालि लेल जाय। ई देखियौ, ओ व्यक्ति इशारासँ बतौलक, यदि एहि आदमीके बीचसँ अर्थात धड़ लगसँ काटल जाय तऽ आधा आदमी एम्हरसँ निकलि आओत आ आधा आदमी ओम्हरसँ। बाहर आबि जायत आ गाछो ओहिठामके ओहिठाम रहत। मुदा एहि प्रकारसँ तऽ हम मरि जायब। दबायल आदमी विरोध कयलक। इहो ठीक कहैत अछि, एकटा क्लर्क बाजल। आदमीके काटबाक जे विचार देने छल से कड़ा विरोध कयलक। अहाँ नहि बुझै छी, आइ काल्हि प्लास्टिक सर्जरी द्वारा धर लग एहि आदमीके फेरसँ जोड़ल जा सकैत अछि। आब फाइलके मेडिकल डिपार्टमेंटमे पठाओल गेल। मेडिकल डिपार्टमेंट तुरंत एक्शन लेलक आ जाहि दिन फाइल भेटलै ओहि दिन मेडिकल डिपार्टमेंटक सबसँ काबिल प्लास्टिक सर्जनके तहकीकातक लेल पठा देल गेल। सर्जन दबायल आदमीके नीकसँ टोटा कऽ ओकर स्वास्थ्य देख कऽ ब्लड प्रेशर, श्वासक एनाइ जेनाइ, हृदय आ फेफड़ाक जाँच कए के रिपोर्ट भेजलक जे एहि आदमीक प्लास्टिक सर्जरी ऑपरेशन ऑपरेशन तऽ भऽ सकैत अछि आ ऑपरेशन सफल सेहो रहत, मुदा आदमी मरि जायत। अर्थात इहो विचार रद्द कऽ देल गेल। रातिके माली दबल आदमीक मुँहमे खिच्चड़ि दैत ओकरा कहलकै, आब मामला ऊपर चलि गेल छ, आब मामिला ऊपर चलि गेल छ। सुनऽमे आयल अछि जे सचिवालयक सभटा सचिवक मीटिंग हेतै, ताहिमे अहाँक केस राखल जायत। आशा अछि जे सभ काज ठीक भऽ जायत। दबल आदमी एकटा आहि भरिके आस्तेसँ बाजल, हमने माना कि तगाफुल न करोगे, लेकिन खाक हो जाएंगे हम तुमको खबर होने तक। माली आश्चर्यसँ मुँहमे आङुर दबौलक आ पुछलकै, की अहाँ शायर छी? दबल आदमी आस्तेसँ मुड़ी डोलौलक। दोसर दिन माली चपरासीके बतौलक, चपरासी क्लर्कके आ क्लर्क हेड क्लर्कके। कनिके कालमे सेक्रेटेरिएटमे ई बात पसरि गेल जे दबल आदमी शायर अछि। बस फेर की छल, लोक झुंड बना बना कऽ शायरके देखबाक लेल आबऽ लागल। एकर खबरि सौंसे शहरमे पसरि गेल आ साँझ तक मोहल्ला मोहल्लासँ शायर सब जमा भेनाइ शुरू भऽ गेल। सेक्रेटेरिएट के लॉन रंग बिरंगक शायर सबसँ भरि गेल। सेक्रेटेरिएट के कतेक क्लर्क जिनका साहित्य आ शायरीसँ लगाव छलै रुकि गेल छलाह। किछु शायर दबल आदमीके अपन गजल आ नज्म सुनाबऽ लागल। कतेक क्लर्क हिनकासँ अपन गजलके शुद्ध करबाक अनुरोध करऽ लगलाह। जखन ई पता चललै जे दबल आदमी शायर छथि तऽ सेक्रेटेरिएटक सब कमेटी फैसला केलक जे जखन दबल आदमी शायर छथि तऽ एहि फाइलक सम्बन्ध नहि एग्रीकल्चर डिपार्टमेंटसँ अछि, नहि हॉर्टी एग्रीकल्चर डिपार्टमेंटसँ, एकर सम्बन्ध तऽ केवल कल्चरल डिपार्टमेंटसँ अछि। कल्चरल डिपार्टमेंटसँ अनुरोध कयल गेल जे जल्दीसँ जल्दी एहि मामिलाके फैसला कए कऽ बदनसीब शायरक एहि छाहरिवला गाछसँ रिहाई देल जाय। फाइल कल्चरल डिपार्टमेंटक विभिन्न विभागसँ गुजरैत अकादमिक सेक्रेटरी लग पहुँचल। बेचारा सेक्रेटरी तखने अपन गाड़ीमे सवार भऽ कऽ सेक्रेटेरिएट पहुँचलाह आ दबल आदमीसँ इंटरव्यू लेबऽ लगलाह। अहाँ शायर छी? ओ पुछलखिन। हँ, दबल आदमी उत्तर देलनि। की तखल्लुस अर्थात लेखकीय नाम की अछि? अबस। अबस? सेक्रेटरी जोरसँ चिचियायल। की अहाँ वएह छी जिनकर कविता संग्रह हालमे अबस के फूल नामसँ प्रकाशित भेल अछि? दबल शायर हँ मे अपन मुड़ी डोलौलक। की अहाँ हमर अकादमिक सदस्य छी? सेक्रेटरी पुछलखिन। नहि। आश्चर्य अछि, सेक्रेटरी बड़बड़ायल। एतेक पैघ शायर, अबस के फूल के रचनाकार आ हमर अकादमिक सदस्य नहि? ओफ ओफ, कतेक गलती भऽ गेल हमरासँ। कतेक पैघ शायर आ केहन गुमनामी कोनामे दबल पड़ल अछि। गुमनामी कोनामे नहि, एकटा गाछक नीचाँमे दबायल अछि। कृपा कऽ कऽ हमरा एहि गाछक नीचाँसँ निकालू। एखने बन्दोबस्त करै छी, सेक्रेटरी तुरंत बजलाह आ तुरंत जाकऽ ओ अपन विभागमे रिपोर्ट प्रस्तुत कयलनि। दोसर दिन सेक्रेटरी भागल भागल शायर लग अयलाह आ बाजलाह, बधाई हो, मिठाई खुआउ। हमर सरकारी अकादमी अहाँके अपन केंद्रीय समितिक सदस्य चुनि लेलक अछि। ई लिअ चयनक कापी। मुदा हमरा एहि गाछक नीचा से तऽ निकालू। दबायल आदमी मिरमिराइत आवाजमे कहुना बाजल। ओकर श्वास बड़ मुश्किलसँ चलि रहल छलै आ ओकर आँखिसँ बुझा रहल छलै जे ओ अत्यन्त कष्टमे अछि। ई हम नहि कऽ सकै छी। सेक्रेटरी बाजलाह, जे हम कऽ सकै छलहुँ से कऽ देलहुँ। हम इहो कऽ सकै छी जे यदि अहाँ मरि जायब तऽ अहाँक पत्नीके अहाँक मृत्युक लाभक पेंशन दिया सकै छी, मुदा यदि अहाँ दरखास्त देबै तऽ हम सेहो कऽ सकै छी। हम एखन जिन्दा छी, शायर रुकि रुकि कऽ बाजल, हमरा एखन जिन्दा राखू। मुसीबत इएह छै सरकारी आदमी। सेक्रेटरी हाथ मरैत बाजलाह, हमर विभाग केवल संस्कृतसँ सम्बन्धित संस्कृतिसँ सम्बन्धित अछि, तेँ हम वन विभागके लिख देने छियै, अर्जेंट लिखने छियै। साँझके माली आबि कऽ दबायल आदमीके बतौलकै जे काल्हि वन विभागक आदमी आबि कऽ एहि गाछके काटि देत आ अहाँक प्राण बाँचि जायत। माली बड़ खुश छल जे यद्यपि दबायल आदमीक स्वास्थ्य जवाब दऽ रहल छलै, मुदा ओ कोनो ने कोनो प्रकारसँ अपन जिन्दगीक लेल लड़ने जा रहल छल। काल्हि धरि डॉट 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 भोरे धरि डॉट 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 कोनो नहि कोनो प्रकारसँ एकरा जिन्दा रहबाक छै। दोसर दिन जखन वन विभागक आदमी आरी कुल्हारि लऽ कऽ पहुँचल तऽ ओकरा गाछ काटऽसँ मना कऽ देल गेलै। पता ई चललै जे विदेश विभागसँ आदेश अयलैए जे एहि गाछके नहि काटल जाय। कारण ई छलै जे एहि गाछके 10 बर्ख पहिने पिटोनिया देशक प्रधानमंत्री सचिवालयक लॉनमे लगौने छलाह। आब यदि ई गाछ काटल गेल तऽ एहि बातक बेसी सन्देह छल जे पिटोनिया देशसँ हमर देशक सम्बन्ध सदाक लेल बिगड़ि जायत। मुदा एक आदमी मुदा एक आदमीक प्रा मुदा एक आदमीक प्राणक प्रश्न छै, एकटा क्लर्क तमसा कऽ कहलक। दोसर दिस दू सरकारक सम्बन्धक प्रश्न छै, दोसर क्लर्क पहिल क्लर्कके समझौलक। आ इहो तऽ सोचियौ जे पिटोनिया सरकार हमर सरकारके कतेक ग्रांट दैत अछि। कि हमसभ दू देशक मित्रताक खातिर एक आदमीक जिंदगी कुर्बान नहि कऽ सकै छी? शायरके मरि जेबाक चाही निस्संदेह, अंडर सेक्रेटरी सुपरिंटेंडेंट के बतौलक। आइ भोरे प्रधानमंत्री विदेश दौरासँ घुरि कऽ आबि गेल छथि। आइ 4 बजे विदेश विभाग एहि गाछक फाइल हुनका आगाँ प्रस्तुत करतै, जे ओ फैसला करताह सबके मंजूर हेतै। साँझ 5 बजे स्वयं सुपरिंटेंडेंट शायरक फाइल लऽ कऽ ओकरा लग अयलाह। सुनैत छी? आब तऽ खुशीसँ फाइल हिलाबैत बजलाह, प्रधानमंत्री गाछके काटबाक आदेश दऽ देला अछि आ एहि घटनाक सबटा अंतर्राष्ट्रीय जिम्मेवारी अपन माथ पर लऽ लेला अछि। काल्हि ओ गाछ काटि देल जायत आ अहाँ एहि कष्टसँ फरकत्ती पाबि जायब। सुनैत छी? आइ अहाँक फाइल कंप्लीट भऽ गेल। सुपरिंटेंडेंट शायरके बाँहिके हिला कऽ कहलखिन, मुदा शायरक हाथ सर्द छलै, आँखिक पुतरी बेजान छलै आ चुट्टीक एकटा नम्हर लाइन ओकर मुँहमे जा रहल छलै। ओकर जिंदगीक फाइल सेहो कंप्लीट भऽ गेल छलै। ओकर जिंदगीक फाइल सेहो कंप्लीट भऽ गेल छलैक। कथा कृष्णचंद्र, अनुवाद सदर आलम गौहर। हमरा आशा अछि जे अहाँके ई कथा नीक लागल हैत। अपन सुझाव आ विचार कमेंटक माध्यमसँ हमरा लिखू, जाहिसँ हम अपन दोसर वीडियोमे जे कमी होइ तकरा सुधार सकी। धन्यवाद। मैथिली भाषा धन्यवाद। अपन प्रतिक्रिया कमेंट द्वारा हमरा अवगत कराबी से हमर आग्रह। लाइक शेयर सब्सक्राइब कऽ कऽ हमर उत्साह बढ़ाबी, जाहिसँ नीक नीक वीडियो मैथिलीमे बना कऽ मैथिली भाषाक सेवा कऽ सकी, मैथिली भाषाक प्रचार प्रसारके तेज कऽ सकी। मैथिली भाषा आइ मिथिलासँ बाहर निकलि कऽ राष्ट्रीय नहि अन्तर्राष्ट्रीय भऽ चुकल अछि। जय मिथिला, जय मैथिली। धन्यवाद।